नमस्कार, अपने सब देख रहल छी टीवी टुडे जनकपुर आ हम प्रमोद शाह। आइ आजुक दिन के विषय में हम पहिले बातचीत कऽ ली। आजुक दिन अर्थात सप्ताह व्यापी विवाह पंचमी के आजु आइ अंतिम दिन अर्थात राम कलेबा, राम कलेबा के अपने विदाई के रूप में सेहो लऽ सकै छी। तऽ भगवान राम आ भगवती सीता के विवाह पश्चात विदाई के जे दिन छै आइ राम कलेबा, आ ओहिमे भाग लेबाक लेल सहभागी भेल, विवाह पंचमी में भाग लेबाक लेल भारत सँ श्रद्धालु भक्तजन सब बहुत भीड़ के साथ आयल छल आ आइ फिरता भऽ रहल छै। तऽ आइ बुझऽ चाहब हुनका सबसँ कि ई श्रद्धालु भक्तजन सबके केहन किसिम के जे विवाह पंचमी में सहभागी पश्चात केहन किसिम के सुविधा भेटलै आ की सब दुख व्याधि भेटलै हुनका सबके, से हुनकरे सबसँ पूछऽ चाहै छी। बाबा, अपने के नाम की भेलै? राम सुखित सिंह। कतऽ से आयल छी? दरभंगा जिला। दरभंगा से। एहिठमन कहिया एलै अपने? 12 तारीख के। तऽ कथी कहै छै, केहन किसिम के एहिया सुविधा सब भेटल? सुविधा बढ़िया एलिए ओहि जगह से। मतलब एहिठमन जनकपुर में एलिए तऽ केहन किसिम के? हाँ, बहुत अच्छा। बहुत अच्छा। आइ जा रहल छियै अपने? हाँ, गाँव जा रहल छी, बिहार। कोनो किसिम के तकलीफ तऽ नहि भेल? नहि, कोनो तरह के तकलीफ नहि। छीन छपट जेना खेनाइ पिनाइ में तकलीफ होइ छै? नहि, नहि, खेनाइ पिनाइ आर के कोनो तरह के दिक्कत नहि। हाँ। लेकिन सरकार के सर कमी छै। अपने के नाम की भेलै? सियाराम मुखिया। कतऽ से आयल छी? सुपौल डिस्ट्रिक्ट से। सुपौल जिला से। हाँ। कहिया एलियै अपने? हम एलियै 16 तारीख के। 16 तारीख के एलियै। हाँ। 16 तारीखो से बढ़िया दिन जे कहि देतियै ने तऽ कनि, कोन दिन एलियै? शनि के। शनि के एलियै। हाँ। आइ भऽ गेलै सोम दिन। हाँ। 2 दिन से छी अपने एहिठमन। हाँ। केहन किसिम के सुविधा, केहन किसिम के दुख? हर चीज के सुविधा मिले, लेकिन लैट्रिन बाथरूम के सरकार का व्यवस्था आप हम यहाँ कर सकता है, महिला लैट्रिन कर सकता है, ये परम नल है सरकार का। अरे तो शौचालय के व्यवस्था छले 12 बीघा में? ओतऽ न छले। आ रास्ता में कौन शौचालय है? ये स्टेशन से जो जाएगा मंदिर, हाँ। यहाँ कोई शौचालय है? आप गांव घर के है तो कहीं चला जाएगा, हाँ, बाहर का लोग जो आएगा तो कहाँ जा सकता है बताओ? शौचालय के सुविधा नहीं छले? हाँ, सुविधा। खान पीन के? सब चीज, सब चीज, सब चीज के ठीक। तो चल कनिका एक महिला श्रद्धालु भक्तजन सबसे बात करी। चाची, अहाँके नाम की भेलै? राम दुलारी देवी। कतऽ से अपने आयल छियै? दरभंगा जिला से। समस्तीपुर जिला नहीं, हमें दरभंगे जिला के छियै। अच्छा, ठीक छै, दरभंगा समस्तीपुर मिथिले छै। हाँ, हम ही दरभंगा। कहिया एलियै अपने? शनि, शनि को। शनिवार के एलियै। केहन किसिम के, शनिवार से 2 दिन से छियै अपने? सब कुछ ठीक छै। एगो इएह शौचालय के कनी दिक्कत छै आ जल के, नहि तऽ और सब कुछ के ठीक छलै। एहिया जे बनल छलै एकटा अन्न के मूर्ति, से देखलियै? अन्न के मूर्ति। 12 बीघा में अन्न के मूर्ति बनल छै, विश्व के सबसे बड़का। 12 बीघा? हाँ। हाँ, 12 बीघा में देखलियै। देखलियै? दोसर बेर देखलियै, अबरी नहि देखलियै। टॉयलेट के मेला। मात्रे समस्या देखल गेलै छै ने? हाँ। और एगो चीज यहाँ संग जे छै ने, जी जी, से ओ अगर एलईडी अगर बगल जहाँ तहाँ भीड़ भड़क्का जगह पर जे लगायल जेतै रहए तऽ सब पब्लिक के सुविधाजनक हेतै, से नहि छै, ओहि के अभाव भेलै। लोकके मने जे एलै जाहि पर्पज से ओ सफल जकाँ नहि बुझेलै। अपने के नाम की भेल? रामदयाल सिंह। समस्तीपुर जिला के हम सब छी, सब एके साथ के आदमी। अपनहु सब सैने के? हाँ। चलू, ठीक छै। तऽ अखन जतेक हम सब श्रद्धालु भक्तजन सबसँ बातचीत केलियै, हुनका सबके एकेटा दुख की छलैया कि शौचालय के सुविधा व्याप्त रूप में नहि छलैया। आ ओना जनकपुर धाम उपमहानगरपालिका के कहब अनुसार 12 बीघा में 50टा शौचालय के व्यवस्था कयल गेल छलैया। आब एम्हर स्टेशन दिस सेहो करेबाक चाही। खैर, एहि संबंध में पूछल जेतै, लेकिन हुनका सबके इएह चीज कहब। ओना ट्रेन आबि रहल छै तऽ ट्रेन एला के कारण से सब गोटे भऽ गेल छै। वएह ट्रेन एला के बाद पुनः अपने सबसँ जुड़ल। ट्रेन अबै छै।